दुपहरिया बितैला हो नहीं झुलनी के छैया सजन दुपहरिया बितैला हो आब बितैला दुपहरिया बितैला आब बितैला दुपहरिया बितैला नहीं झुलनी के छैया बलम दुपहरिया बितैला हो। बाप रे बाप, कथी कहै छै, खस्सी के मांस पुलाव बढ़िया से बना कर रख देलियै हन। अगना घर सब कुछ बाहर सुहार दै छै, कियाकि हमर भाई आवे वाला है। कते दिन के बाद आय हमर भाई हमरा घर आवे छै। हाँ, कते हम खुश छियै, तते खुश छियै। छड़ा जहिया से बाहर रहै लगलै तहिया से एको बेरा नहि अबै छलै, आब अबै छै। कते सुंदर भऽ गेल होतै। ऐसे भी हमर भाई बहुत खूबसूरत है। जब हमर भाई घरे अतै तो टोला पड़ोसा के सब देखते रह जतै। धोछिया राड़ी सब गाड़ी दै छलै, उल्हन दै छलै कि ए देखै छै ने केहन छै जे भाई नहि अबै छै, बाप नहि अबै छै। बुझलै कि हमरा बाप के नहि सुझै छै, आन्हर है तऽ नहि अबै छै। मुदा भाई जैसे बाहर से अलै है आ ट्रेन से उतरला कहै छै दीदी हम आबै छियै। ये कनिया। हाँ बाबूजी। बड़ खुश नजर आ रहल हन, की बात अरे है? कियाक नहि खुश रहबै बाबूजी, कियाक नहि खुश रहबै? कियाकि हमर भाई आबि रहल छै हमरा घर। ओ अहाँ के भाई आ रहल? हाँ। हाँ हाँ। देखियौ हमर समझ बेटा आ रहल है। हाँ। हाँ। कहै छलै कि दीदी अबै छौ तऽ पहिले हम तोरे ही आबो। काल्हे छड़ा उतरलै ट्रेन से, आइ अबै छै। तऽ बौआ ला खाना पीना नीक निकुत बनेलियै? हाँ बनेलियै हन। कहलियै हन बौआ के ला देबे लागी ओ छड़ा के कथी कहै छै झुनझुनमा के, तऽ ला देलकै 1 किलो खस्सी के मांस, तऽ बढ़िया से बना कऽ धऽ देलै आ छड़ा के पुलाव बना कऽ धऽ देलै, कियाकि बाहर के है ना तऽ हाँ, भात हाँ, नीक हाँ। लगतै कि नहि लगतै, तऽ पुलाव खस्सी के मांस बना कऽ धऽ देलियै हन। जे खेतै नीक निकुत ओकरा बना कऽ दियौ। हाँ बाबू। ताकि हमरा घर के नाव नहि हंसे, बुझलियै? सही बात छै। अरे बहिन छियै तऽ को सोचे पड़तै, जे खतै से हम बना के खुएबै आ भाई के रखबै 2-4 दिन। तऽ हमरा की कहै छी, आगे जाके देखियै अहाँके भाई के? नहीं से तऽ आबिए जेतै, लेकिन देखते तऽ ठीके रहलै, कियाकि नहीं है ना गाँव, देखने भुला जेतै कहीं छड़ा रास्ता। वएह दुआरे तऽ कहली। हाँ हाँ। अखन जाके देखै छी हम। ठीक है जाके बाबूजी। देखै छी। जैती तऽ बाहर से के तैयार रखू। ठीक छै, ठीक छै। आबै छी। बाप रे, हमर ससुरो जी बड खुश छथिन कि हमर भाई अबै छै। या देखियौ। देखियौ, आइ खाना देखियौ। भरि गेल छियै। गोर आबि लागै छी। गेलखिन, आबि गेलखिन। गोर लागै छै दीदी। खुश रह भाई, खुश रह। कते सुंदर भऽ गेली रे। सुंदर केना नहि हेबै? कोनो यहाँ रहै छियै, शहर में रहै छियै तऽ शहर में तऽ कनि साफ सुथरा अरे हेबे छड़ा, करे। तू गाँव घर में रहै छलियै तऽ कनि दिक्कत रहै तू छलै। तऽ बियाहे ठीक है में आयल बौआ, छलही। बड़ा जुआन भऽ गेली अहाँ आइ। सबटा यहाँ सबके आशीर्वाद है, कृपा अरे है। देखियौ ना बाबूजी, बियाहे में आयल छलै तहिया से तू रास्ता पर नहीं भूललही ए पूछत पूछत चलि एलियै की। बाहर में रहै छै तऽ बाहर के लोग कहीं गांव में भूलल या। भाई रे सुना, हम खस्सी के मीठा पोला बना के रखने छु, चल पहले तू खा ले। ना, खाना पीना बाद में खेबो, पहले आबै छी कनि गाछी वृक्षी घुमि कऽ, वन बाध घुमि कऽ की। अब चलू ने तऽ, चलू अहाँ घुमा दै छी। हाँ तऽ चलू ने। चल। देखी छड़ा खा पी लेते तऽ आराम से नहीं जैते घूमे फिरे। ना। खाना पीना खा लेती तब ना एबै जैती। तऽ बादो में खा लेबै, चल ने बाद में। बाबूजी नहीं बुझै छै, शहर से जते लोग अबै छै सब पहले गाछिए गेल घूमी, कियाकि यहाँ हरियाली ज्यादा है ना, तऽ गाछ वृक्ष घूमे में ज्यादा मन लगै छै। अच्छा कोई बात नहीं, जैथिन ना घुमावा के ले एथिन तऽ ओते तक ठीक खाना है उना। सब बड़ा देखा दै छै का। हाँ, हाँ, ठीक है, गाछी जैथिन। अपन। बाबूजी आ नहीं हता, अहाँ नहीं जाओ, हम अकेले जाइ छी कनि घुमि लेला, कनि निकास बारी कनि करे के तै अरे दुआरे की। भुला जेबी रास्ता ए उस्ता नहीं कहीं। भुलेबै, केना देखे कुत्ता उत्ता रहै छै ने बहुते। नहीं हम अकेले चलि जेबै घुमि फिर अच्छा की। ठीक है, जाओ जाओ कन्या। हाँ। तऽ हमर खाना निकालि दिअ। हाँ ठीक है, हिनका खाना निकाल निकालि दू, दू, हम खा लै छी। हम निकाल दै छियै। ला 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 ला, बाप रे भाई, गाछ सब पहिले कते छोट छोट छलै, आब नमहर भऽ गेलै। बाप रे, आम देखे कते नीक फड़ल है कर। एक रत्ती गो गाछ है, कते आम फड़ल है कर। कते नीक छौड़ा है, एकरा फंसा लेबै तऽ बढ़िया पाइ करी देतै। हाँ ए सुनू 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 सुनू। एहि गाछ में एकोटा आम नहि फड़लै, सबटा आम अय्यो। बुझे तोड़ि लेलकै। जा अरे। अरे सुनू ने। के छी अहाँ? अरे एहि गाँव के हम भौजी छियै, आ भौजी छियै तऽ भौजी के तऽ कुछ कर्तव्य बनै छै ने। देखू एना नहि करू, अपना बहिन एतऽ आयल छी तऽ अरे कनि हम कहाँ डिसिप्लिन मे कुछो रहू। कहै छियै कि अहाँ भाय एतऽ आयल छियै। देखियौ हमरा बुझाय कि कोनो गलत जगह अहाँ फँसि गेलियै नहि हन, नहि नहि बुझलियै? हम बहुत अच्छा जगह फंसल छियै। कहलियै कैला शरमाइ छी? अरे एक लड़की होए तऽ शरमाइ छै और अहाँ मर्दो के शरमा रहल छी। अरे एना दूर रहू हमरा से, एना किया करै छी अहाँ? अरे एम्हर आउ, एम्हर आउ, आउ एम्हर, एतऽ बैसू, बैसू एतऽ। अरे बैसू ने। अहाँ बैसू ने, हम कथी ला बैसू? अहाँ अरे बैसू। अहाँके हम नहि चिन्है छी, अहाँ के छियै? अरे- नहि छियै। ए, हमहूँ तऽ अहाँके नहि चिन्है छी, फिर भी तऽ अहाँके पास आबै छी। देखू, एना नहि करू। साला कहाँ फँसि गेलै हम? गलत जगह बुझाय फँसि गेली। अरे भने सही बाबूजी के जगह साथ हम पहुँचली गाछी अहाँ। में अयती घूमे ला। सही जगह पहुँचली है। देखू देखू, एना नहि करू अहाँ, कुछ ज्यादे नहि अहाँ कहि रहल छियै। अरे बैसू तऽ बैसू, कहलिए की? अहाँ गलत जगह नहि, अहाँ अच्छा जगह एलियै हँ। हँ, अहाँके पता यऽ, जखन से अहाँके देखलहुँ हँ तखन से बुझियौ कि बस हमरा मनमे इहे ख्याल छै कि कते सुन्दर, कते स्मार्ट। देखू, हम सुन्दर छियै तऽ बस अपने आपके सुन्दर छियै, आओर अहूँ सुन्दर छियै, अहूँ कोनो खराब नहि छी। आओर वैसे भी अहाँ कोनो काँच कुमार थोड़ी छियै, अहाँ तऽ शादीशुदा लगै छियै। एक बेर ट्राई कऽ के देखियौ। पहले इस्तेमाल और फिर विश्वास। देखू, कहलिए कि अहाँ चाहै की छियै से हमरा पहिले बाजू। हम इएह चाहै छियै कि कुछ पैसाके जरूरी छै, और ओहिके बदलामे अहाँ जे मंगबै से देवे ला हम तैयार छी। गे दाय गे दाय, ई तऽ उहे मौगी है बमापुर वाली, जे भी गांव में नया नया केकरो भाई आबे है, केकरो भतीजा आबे है, केकरो बेटा आबे है, तो ओकरा फंसा फंसा के ई मौगी पैसा कौड़ी सब ठकिए। वो भी कि अपना प्यार के जाल में फंसा ले है आ सबसे पैसा कौड़ी ठक के आ सबके ई मौगी छोड़ दे है। ई मौगी एक नंबर के धोखेबाज। पर ई लड़का है के? कनी मुँह कनी देखिए। अच्छा ठीक है। कहली कि हमरा पैसा पास तो निकालू। ओते पैसा नहीं है, 400-500 रुपया होते, बुझलिए? ई लिअ 400-500 रुपया। ला। देख लिअ। तत्काल के लिए। गिदा गिदा, ई तऽ बुधनी भौजी के अथी है, भाई है। बाप रे बाप, एकर मतलब एकरो नहीं छोड़ले ई। आ ई बेचारा तऽ नयका नयका पहली बार गाँव में आयल हन आ तब एकरा ई मौगी अपना जाल में फंसा रहलन। एना नहीं होते। हम जाइ छियै बुधनी भौजी के कहेला आ ओकर ससुर के कहेला, हम जाइ छियै। कहली कि तत्काल के लिए 400-500 रुपया चलते, लेकिन दोसर बेर कुछ करबै तऽ ओहिके लेल कुछ ज्यादा रकम लगतै। अभी 400 जे देली हन तऽ एहिके बदला? ओहिके बदला जे अहाँ कहबै से करै ला तैयार छी। सच में? सच में। तऽ हम कभी होते छाड़ा कभी ने कहाँ चल गेलै कहाँ नहीं। आ कहलियै ने बाबूजी के साथ लऽ जेता, कहै छलै नहीं, हम अकेले घूम के चल आयब। बाबूजी उठथि ना। अहाँ कनिया, की भेल? आर हमर भाई अभी तक ला नहीं होलै, कतऽ चल गेलै छाड़ा कतऽ नहीं से। बुझियो अखन तक नहि आयल घुमि कऽ। कहाँ लै कनी? कहाँ घुसि गेलै ये? आइ कहलकै घुमि फिर के हम आ जेबै बाबूजी। कनी दूर जाकर अहाँ देखथि ना नहि जाउ। बाबूजी, छाड़ा नहीं अच्छा, आए, कहीं भूतला उतला ना तऽ गेलै कि की भेलै कि नहीं भेलै। अच्छा ठीक है, हम देखै छी का देखै छियै कतऽ गेलै कतऽ नहि से। उहे ना कहलियै हन तऽ। अरे ओ थोड़े ना बच्चा है कि भूतला जात। अरे ओ भूत लैलक ना, उ त एहन मौगी के जाल में फंस गेल भौजी। हाँ। जाल से कहियो निकलबो नहीं करत। के माय मौगी के जाने फंसि गेलै। मौगी के जाल में? रे, कोन मौगी के जाने फंसि अरे गेलै? कक्का, उ बम्मापुर वाली नहीं है? हाँ हाँ। मोटकी मौगी। हाँ। जे देखने छी गांव में केकरो भाई आवे केकरो भतीजा आवे त फसैले घुरे है, अहाँ के भाई के भौजी ओ मौगी फंसा लेलक। बाप तऽ रे बाबूजी बाप। के अनुभव गेलै मौगी के धुछिया के चाल। अरे एतबे ना, दुनू पेड़ तर बैठल छल, अहाँ के भाई के भरि पाला के पकड़ के माय के माय। आ पैसा दै छल मौगी के। हमर भाई? अहाँ के भाई। गेल अब अहाँ के भाई मौगी के चक्कर में। ओ बाबूजी। मौगी तऽ कतेक छड़ हमर बाबा के पटिया लेलकै हन, कोनो कर कुटुम अबै है तऽ ओकरा नहि छोड़ै है। अरे हमर भाई तो ओकर भाई ना होले धोछी गाड़ी के। उ नहि अच्छा देख देख समझै। के हमर भाई के पर अथी कऽ लेलकै। हम तऽ पनिया जकाँ थूर देबै, मौगी के छोड़बै नहि। मुदा हमर भाई के केना पटा लेलकै बाहर के भौजी, छला। हम कह देली, आब हम जाइ छी अपना, अहाँ जाउ। हमहूँ नहि छोड़बै ओकरा, ओ गाँव घर के सोसाइटी के खराब करै है, कोनो कर कुटुम के नहि छोड़ै है का आय एना में। बाबूजी, चलते। लड़का बता बिगड़तै कि नहि बिगड़तै? अरे कुछो जा, लेकिन हमर भाई के फंसा लेलकै, हम तो छोड़बै नहि धोछिया। चलू। चलथि। चलू। चलथिन तऽ। बाप रे बाप। देखिए तो देलियै सर मूँग के सुखेला, सूखि गेलै, मजि लै छै बढ़िआँ तरीका से आ देबै हवामे ओसा के आ फटक बना के राखि देबै। ले रे मर्दाबा भरुआ। हाँ। आ रात से बनैये बैगन के तरुआ, जल्दी ले। आगे ई रोज रोज के 400 500 600 रुपया कतऽ से लाबै छी? साला हम काम करे जाइ छियै तऽ हमरा तऽ होबे नहि करे काम कतौ से, आ एते पैसा देबे नहि करे कोइ। तोरा के दऽ दे होगी रे भरुआ आम खाए से मतलब रख गुठली नहीं गिन उ त ओ हम 400 500 रुपया ला के दै छियो आ तू घर बैठल कथी करै छै मोगियावा मोगचुतिया कितना काम ने कऽ के रखलियो चौका बर्तन तऽ कऽ के रखलियो ने एले अथी मूंग छलै अथी मूंग के अथी बना देलियै बढ़िया तरीका से आब ओसा देबै हाँ ओसा दियही मौगी वाला काम करबे त नीक लगे हो कमा खटा के देवे ना बजर खसि गेलो लकवा मार देलको सुखौनी के बीमारी धऽ लेलको बाबू ने सोना ने आ हमर लक्ष्मीनिया बहू छी अहाँ जे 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 कहै छियै ओ सब बातके मानै नहि छी अहाँ पैसा लऽ के अबै छियै तऽ अहाँके लिए अहाँ सब किछु लक्ष्मीनिया बहू केना के नहि रहतै कमा कमा के जे दै हवा गाड़ी का हैं कमा कमा के जे दै है बे देखियो गे देखियो घटिया तोरा कनको लाज शरम नहीं भेलै कि हमर भाई अरबे के बाहर से तू पटा ले हमर भाई के ए गे घचिया निराशी तोहर भाई के के पटेलको एगो तोरे भाई दुनिया में हो ये तोरा भाई के भाई के ए सर शांत रहो चुप रहो वहाँ सब झगड़ा नहीं करो हमरा आंगन में जाओ वहाँ से झगड़ा किया ने करबै हम हमरा समझ बेटा के पटिया लेलक ई मौगी मोटकी हमर भाई के तो भाई ने लगले धोखा कैला हम तोरा भाई के पटेबो असे सत्या ही तोरा भाई के पटा लेलक दसरा के कहै छी हां के चोर छिनरी ये चोर- यहाँ छे से देखै छै भरि गांव में हां गे भरि गाँव के कर कुटुम के नहीं छोड़े है जखने कर कुटुम गाँव घर में अबै है त ई मौगी पटिया ले ओकरा से गप करै छी कहे नहीं है ओकर तऽ पहिले टेंशन हमरा है। बड़ा दूध के दुआल हां दूध पर के तू दुआ। तू त छे भरुआ रे कोर फुटा छे भरुआ त केना ही तोहर मर्दाना भरुआ नहीं हो छे दूध तोहर के मर्दाना मोगियावा नहीं हो के तोहर मर्दाना चार गो छौरी फंसा के रखलो कैला से के जे भरुआ कैला कहे जा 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 हमरा आंगन से ये जाओ। तू अपना बा किया ने समझा बुझाबै छी एहन काज किया करे दू नंबर के किया दू करे नंबर के काज भरुआ करे। केकरा घर में टाका जाए हुना की देन हो रे करिया ठबा आय कमाई भूल खाइ जाना छै हो। मौगी त केना बोलतै चल छाड़ बाबू हमर छियै सोना हमर छी ए नहीं तू धोल झाल मछली के दाल छी तोरा पर दीवार नहीं लागल हो तोरा बड़ चिकन हो ये धोचिया कम से कम सोचते त कि हमर भाई तोरा भाई ये होतौ आ केना कोई छाड़ के पटा ले नहीं नहीं है दिन के एकरा भैया कहै छी दुआ तका तका सब बने हाय बाबूजी भाई गाय जाओ। भाई चिबौ आ, हंगामा नहीं करो हमरा आंगन में कहीं ना चल जाओ भगवान से एक आधा का चल जाओ के सबूत हो त सबूत यहाँ के देखल को टोला पड़ोसा के लोग के कोई टोला पड़ोसा केकरो अगर देखल केकरो अगर कहल विश्वास करवा के चाहिए देखिए ना देखिए ना ओकर से जे गाल बज आज देखलिए अपना आँख से भरुआ अपना आँख से गाल देखलिए बजा रहल है आ, तू अपना आँख से देखल घर कहो तू अपना आँख से देखल हाक भरबी के भरुआ जे हमरा कहलक हन लोक सब हाँ कौआ कान लगे ला भाग गेलै त कौआ के पीछे घूमथिन कि कान देखथिन कि कान हमरा कान में सटल है कि नहीं सटल है कहे नहीं है चलथिन बाबूजी चलथिन जहिया जे स्पॉट पर धराबै ना तब देखा दे हाँ, जाओ। खिंचा के पीछा देब हम खिंचा तोरा के पीछा सत्ता के पत्ता देबो चलथिन जा बाप रे जा बाप बेटा कोचिया निलासी आय यहाँ के लोग सब ना हमरा पेरहावा ओढ़ावा देख के जोड़ै है सही बात। सबके करेज फाटै है नहीं, आ, रे बाप मर्दावा रे। आई जे तू कमैती खटैती रे नहीं तो पसीना पसीना भऽ गेल रे भरुआ मर्दावा हमरा कहसी तू पसेना पोसै छै आइ जे तू नीक रहती र आ कमा खटा के मौगी के देती र त ई मौका त नहीं हेते र टोला पड़ोसा के लोग हमरा देख के जोड़ै है लेकिन जरने वाला जरते रहेगा और अपना काम करते रहेगा दीदी जय दीदी दीदी कतऽ चलि गेलै नहि बाबूजी है अगनामे नहि दीदी है कन आँय दुनू के दुनू नहि पता है कन बुझ कनि लेट की भऽ गेलै कन लवरी चोरनी के रहबे करै छै गाल एते एक नंबर के मौगी छलै जा जा आय छत्तर एने सुन तू या केकरा से झगड़ा करे गेल छलियै केकरा से झगड़ा करे गेल छलियै तोरा तू अइला ह त ना खाइते पीते ना घर में रहते बोलते बतियाते हम कते खुशी छलियै कि हमर भाई अबैया कते दिन पर आ तू चलि गेला गाछी में कोन छोरी मौगी से बतियाइ छलै कोन छोरी मौगी के पैसा देलियै रे अरे कहाँ केकरो पैसा देलियै केकरो नहि ओना पैसा तऽ देलियै अहाँ कहै छलियै जे हम संगे चलै छी तऽ हमरा अहाँ जाय नहि देली का आँय रे एतऽ माहौल खराब है गाँव घर के जखने कोनो कर कुटुम के देखै तऽ ओ मौगी मोटकी जे है पटिया ले है अपना बस में कऽ ले है रुपैया टानि ले ओकरा से बुझलियै एक आ काम ओकर कर। मौगी हमर दवा घर में अंगना घर बाहर एक काम कर बुआ तू जो अपना हिया जो आय। जो अपना हिया माय बाबू साथे रहिए बुझी। हम ही चल अबै छौ तोरा हम कल जाइ छै दू चारि दिन रह पाँच दिन बहिन एतऽ रे हम ही अबै छी 10 दिन रहब हम नहिरा में भरि मन बतियाही जते भाई बहिनी में बतियाई के होते ते ओकर मर्दावा है भरुआ आ खाए है आलू कोबी के तरुआ दिन रात जेबे मौगी कमाई खा रहले है तब ना गाँव में हमर लागे जमाने के कमाई छलैया है आय आ तू हन मौगी छोड़ी सबसे फंस जाइ छी पट जाइ छी तोरा कते माय बाप सपना देखने है अरे हम कुछो नहीं केलियै, ओ अपने हम आम गाछी में घुसै छलियै, ओ हमरा जबरदस्ती पकड़ि लेलखिन। तऽ तोरा तऽ भागे के चाही ना, उ तऽ सबके साथ हम खेलते करै कहलियै हमरा छै। छोड़ू, तऽ कहै नहि। जते गांव घर में बैठे के जकर कर कुटुम भाई बाप काक की दादा नाना सब अबै छै, तकरो नहि छोड़ै छै। बुढ़वा बुढ़िया बच्चा बच्चा सबके पटा लै छै मौगी ते लोभी से। देखू, तऽ गांव के रहल टोला के तऽ खराब एतऽ जे कैने है मुँह समेट के रहू, बुझलियै बाबूजी कि नहि रहते, हमरा एकेटा भाई है, हमरा डर लगैया। हम बाहर से अच्छा, हमर भाई ठीक है। देखे सुने हमर भाई चलि जायत, हम तू अपने सब- नहिरा जायब। तू हम सब नहिरा भाई कैला लग हमरा रहब। ले एते अथी करबे, हम चलै खुश छी। रह जा तो, हम गोर अपने लागै आबै छी छी बुआरे, बाबूजी। काल्हि आबै छी, तू जा, तू चलि जइह, हम हम अपने आयब। कहलियै 2-4 दिन रहतै एतऽ परुआ से देखियौ नहीं, नहीं, कोन नहीं, बात जाय भऽ की गेलै। करिए दीदी, कहै चाहे तब नहीं जाही नहीं बड़े पड़तै जो ने। हम अपने नहरा में जाकर ठीक है, भाई से जाओ। बतियाए। जाओ ओरिया के टेम्पू धऽ ले चौक पर। दिन जमाना खराब है, जाओ ऐसे कनिया। में बहे के जाए तो हमर अहाँ घर जाओ, खराब हो अहाँ जाओ।